बह गईले सीतहला बेया। अरे कथी कऽ रहल छी का आय? अरे कथी करबै, घर के काम काज है से काम काज करै छी, कथी करबै? नाश्ता पानी बनलै? आय नाश्ता कामो पर हमरा जाय के है का। जाइ छै ना बनाबे, एते भोरे अहाँके हे भूख लागि भगवान, जाइया। हे भगवान, ओ ना के कहि दै छै सब सकल अहाँ जे नाश्ता बनाओ, ये हमरा काम पर जाय के है। ये रात वाला है का बसिया रोटी, 5 गो 6 गो रोटी है, मूंग के चोखा रहे बनेनी से हेबे करे, खा लियो चल जाओ काम में। बुझियो बसिया रोटी हम खाओ। तो की बसिया भऽ गेलै रोटी तऽ उतना बर्बाद आय। होतै? बात काम में जाय के तऽ खा के ओ। चल जाओ। दाय, हाँ माय। किया तू दुनू प्राणी झगड़ा करैत रहै अरे छली काम से? पर जतो तऽ मारते लागी हल्ला करै हो को। अरे वएह कहलिए काम पर जे जेबै तऽ जे है सबे सकाल नाश्ता पानी चाही कि नहि चाही? हाँ से तऽ चाही। माय चाय पीलखन पीलखिन? हाँ चाय बनेलियै, माय कहलकै कि से नाश्ता नहि बनो दाई, अब लबै छै तऽ चिकन भात बना दे, तऽ उहे बना दे। हाँ, तऽ मंगा दियौ ना। हाँ। मुर्गा मंगा दियौ, मुर्गा भात बनि जेतै का। ठीक हो माय, कहलियै मंगा दे दाय, छी मुर्गा। हाँ सुन ना, हाँ। तू घर में काम काज कर, हम आबै छी कनी बाहर भीतर घूमले। देख तऽ कहाँ ए! जाइ छी माय, तोरा बुझल समझल हो से जाइ छी। एली हन तऽ सबेर सकाल नहि चलि जायब, आ तब पूरा 2-4 महीना रहू बैठ कऽ खाओ। हम अहाँके घर पर 1 साल रह पाऊँ। 1 साल? हाँ। ए तब तऽ आरो बढ़िया है का, आरो बढ़िया है का। का? हम बुझबै कि एकटा माये घर में बैसल है। कैला कि अहाँके जे बाबूजी छथिन से तऽ पंजाब चलि गेलखिन, धन रोपनिए में गेल हाँ, आ हाँ, से हाँ। एखन तक नहीं एलखिन हँ, तऽ ओहि लए हम सोचलियै हुआँ पर कौआ काटी रहै तऽ अकेले किया रहब, बेटी हियाँ चलि जाइ छी, बेटी हियाँ रह। भने चलि एली, भने चलि एली का। आइ, आ बाबूजी फोन नहि करै छथिन? करै हे, कहियो कताल बात कऽ ले, हुनका टाइम नहि ने मिलै छथिन। अरे यहाँ के 2 साल 4 साल जे मन है वही ओते हिसाब से रहू, हम अहाँ के भगाब से आँय? से केना भगैती? अच्छा सुनो ना, हम जाइ छी जाइ जाइ छियौ छी मुर्गा दाइ। मंगा दै छी। ठीक हौ जो। जा। आ जल्दी आई हे। की कहलियै? कहै छै कि हम मुर्गा मंगा दै छियै, बुढ़िया के मुर्गा भात बड़ पसंद है, मुर्गा भात बना दै छी बुझली ना। अहाँ कहलियै कि जे खा लू आ जाओ काम जेबै तऽ। तऽ गरम मसाला है घर में? अरे जाब तऽ लेने आबि ना। तऽ जाइ छियै का। हाँ। मुर्गा आ गरम मसाला लेने अबै हाँ, छी हम। प्याज उयाज सब लऽ लेब का। ठीक। ठीक है जल्दी जाओ। ठीक। जाइ छी तहन भात चढ़ाबै। केहन दिन दुनिया आ गेलै। हाँ बताइए तऽ ये छम छिकनी माय कहाँ जाइ छियै? दाइ कहाँ जैबै, हम तऽ देखै छी एम्हरे ओम्हरे कनि घुमि फिर लै छियै, किया कि तू तऽ बुझबे करै छी हम समधियानामे आयल छी, समधियानामे आयल छी तऽ घरमे बैसल बैसल हमरा मोन नहि लागैत रहैए, की करू घरमे कते टीवी देखू आँय, आ कते बेटी से बतियाउ। कैला लोक अपना बेटी यहाँ आबे तऽ बेटी दमाद से बतियाए, दुख सुख माय बेटी बतियाए, कि तू तऽ छिछियाल घुरै छी। गे आँय? छौरी, ज्ञान स्वात वाला बात किया बजै छै तू? आँय, ई केहन बात बोलै छै छिछियाइ? आइ तक हमरा बेटी कोनो बात बजबे नहि केलक, हमर जमाय कोनो बात बजबे नहि केलक, आ तू आन गाँव के होके हमरा तू से अथी करै छै? आन गाँव के नहि छी हम, ई गाँव के पुतहु छी, समझली कि नहि? पुतहु छी करै आगे माँ एगो बात तोरा हम कहै छियौ, तोरा लाज शरम नहि होय एको रत्ती? गे कथी के लाज होयत? आँय, तोरे सब नाइत हम कुकर्म कैले छी। आइ गे केते सतबरती के जका भल के जका बोले छी तू। तऽ कि हाँ? सतबरती नहि छी तऽ कथी? आइ गे बेटी के गांव में आके आ तू अपने बेटी दामाद के नाक कटाबै छी। हाँ जकर नाक कटि गेलौ न तऽ अपन अपन नाक के झाँपि के रख ग जो। आइ गे एगो बात बता, एते सुंदर तोरा अपने घर वाला ह, हाँ आ तब तू हमरा गांव में आके दूसरा छौड़ा से पटल छे। हैं? फालतू बात बजबो नहीं करिए, कह छो का अपने 10 गो छौड़ा के पटैले होबे, अपने 10 गो छौड़ा लंग जाइत होबे, हमरा कहाँ दुन को छौड़ा के पटैले। नहीं और नहीं दूसरा के बढ़नी के तकरा अपने 72 गो छेद। छेद तोरे होतो पूरा गे, देह में। चुप गे, जेना हमरा हम किया जाने छेद नहीं होत? छौ की तोरा बारे में, कि तोरा बारे में त हम कथी कथी नहीं जाने छौ। हैं तू मंगला से जे तू फसल छी आ बेरी बेरी बेटी है ये ला त तू आबै छी उ छौड़ा से मिले ला। कहला हम मंगला से फसल रहो, हम सब चिन्हबो नहीं करे छे कोन मंगला है कोन टेंगला है कोन। बाप रे बाप, अथी। केते भल के जका बोले छे, हम त चिन्हबो नहीं करे छिए। से तो। गाबियो त तू मटक मटक के ओकरे से मिले ला जाय छले। कहला हम ओकरा से मिले ला जाब? आय एगो ओहे खाई ना दुनिया कि में साई हो। ने मर जइतो। कि तोरे तोरा से श्याम मिले। मरतो, हमर तोरे साई बेटा मिले, गे मरतो, तोरे साई तोरे मरतो, पुत्र भऽ जेबै। तोरे अथी भतार मरतो। धोतिया माय छौ, ओला पहिर कनी के। लाज इएह रखै खातिर छियौ। हमरा बजैया। म्या, म्या, बकरी के तरह उहे तऽ करै छै। कहलियै गे माय छौ, ओला करी अथी कर ले। हम जन्म का साथ है तुम्हारा। हाँ, हाँ, किया नहीं जलम जलम के साथ रहतो? हाँ, जे my सन के लवर के पटेने छ। है कथी उल्टा पुल्टा बात बजैत रहै छै रे, कुछो से कुछो बजे लागै छै, आ जे मन में हम आबै से बाजै बजै छी छै। कुछो से कुछो, शरम लिहाज नहीं छौ। हैं कथी के शर्म लिहाज? कोना हम कोन सा कुकरूम के लिए जे हमरा लाज शर्म लगतै? उ कहाँ अधबेस हो गया, तू कहाँ नौजवान। हाँ, आ तेकरा साथ में टाका उका पिलाबै छै। हाँ, ढोरबा के सास के साथ में धूर। ओ सास अरे के उम्र हम के कैला छौ। ओकरा साउस से प्यार मोहब्बत करबै, हमरा कोन जरूरी है? आँय, हमरा पागल कुत्ता कटने है? ओ तऽ ओनाहिते रास्ता पेरा भेट जाए तऽ हाँ हाँ ही ही कऽ लै छै, कनि प्रणाम पाती कऽ लेली। वएह हाँ हाँ में हूँ हूँ हो जाए है आ ही ही निकल जाए है। तोरा कहै के मतलब की? कहे के मतलब ई सब बंद कर दे, नहीं नीक लागे छै। नहीं सास नीक माय के लागै छै। उम्र के छै ओ। अरे तऽ हम कुछो करबै तब ना, हम कुछो करबे नहि करै छियै तऽ जबरदस्ती ककरो तू कहि देबही? नहीं, कुछ करे से कुछ भी भ जाए है। इंसान हमरा नहीं बुझा चाहे तूहे कुछ। कुछ करत होबी, तें दुआरे तोरा शक छी, होई छी, हो। छी, हम किया करब? हम तऽ दूर लगा 10 लगा दूरे हटि के रहै छी ओकरा सबसे। हाँ। हाँ। ओहने से आ ओहने मोट मलंग छै जब करे ले। सही बात। तू छोरी टीसना सब लगेने कमी पड़ि गेलै। हाँ, तू टीसना लगेने होबही, हम तें दुआरे किया तोरा टीसना ओहि पर मन लगायब? जाइ हो। हम किया टीसना हम सब लगायब? एहि सबमे नहि रहै छी, बुझलियै? अपना काम से मतलब रखै छी, काम के सिवा कुछो नहि हम करै छी। अच्छा, काम के सिवा। आइ एनाहिते पूरा गाम में अफवाह उड़ल है कि मंगला ढोबा के साथ से फंसल है काम। गांव घर के लोग तऽ ओनाहिते लोग के जे नीक करे ने तकरो हवा उड़ावे, जे गलत करे तकरो हवा उड़ावे है। ई से बुझली नहीं ने? कर, नहीं तो तो घरों के लोग के पता चलतो ना तो हंसबे करतो, दुसबे करतो। अरे हमरा किया हंसा दुसत, हमरा किया कोई कुछो कहत? गांव घर के लोग अपने नीक है, सब कर्म से अपने सब भरल है। करे के हम ना तो अपना उम्र के लड़की से कर, ओकरा लऽ के भगा के अथी शादी कर ले। आ ओकरा से करबही कुछो तो कहते देखी माय के उम्र के लागे छै, केना करे छै लोग, जिए देतो गाँव में, चले देतो कतौ? अरे हम की करबे नहीं करबो, हमर मैटर, हमर लाइफ है, तोरा सबके किया तकलीफ होई हो से ने हमरा समझ में आबै हो। अच्छा, जब गैर बचुत्तर पे लगतौ ना लाठी तब पता चलतौ। अपना ला तू सोच, अपना ला तू झक, हमरा इंटरफेयर नहीं कयल कर। हम की करै छै नहीं करबै, हमर लाइफ, हमर निजी जिंदगी, हम कुछो कऽ सकै छी। तऽ कुछो बुझली ने? करबिही तऽ आ रास्ता पेरा नहीं टोकल कर जतरा पर हम जाइ छी अभी काम से, जतरा पर टोक काम से कहीं ना कहीं जाइ छी, एकरे से भेंट मुलाकात कर ले। हाँ, बहाना चल, नहीं बना। चल, चल भी, हमरा चल तऽ भी, चल। शौक नहीं लागल है, जो ना अपने कढ़िया गुटरगु गुटरू केना करे करके? चुतिया कहीं के। गे माय, कखनी से इंतजार करै छियै मंगलाब जी के, आ अखन तक नहि एलखिन हँ। हम तऽ हुनकर बेसब्री से अरे इंतजार। अहाँ इंतजार करबै आ हम नहि एबै, एहन भऽ सकै है? अहाँ से मिले खातिर हम बेकरार छी। सोचली कि बेटी से छुपते छुपा के जमा से अयलहुँ हँ। एगो जे भुटिया है गाँव में, दोगली कुटनी, पता नहीं कोन कर्म केलकै से भगवान गारा लगा देलकै। आ नीक कर्म करते रह तारो धरती में आगि लगा देते रह, बुझलियै कि नहीं? रास्ता में बिलाइ जगता रास्ता काट देलक। दूर हमरो से हाल भेल। सर मनसुखा नहीं है, ओ हमरा रास्ता में भेटल रहे, ओकरा सबके बुझाय पता चलि गेल अपना दुनू गोटा के प्यार के बारे में, तें दुआरे गुदुर गुदुर सब कर रहल है। करे दियौ, एना ही सब जर जर मरतै। हम अहाँ से प्यार करै छी तकिया दिल धड़कै छै यौ। अहाँ दिल से चाहै छी हमरा, अहाँ दिल से चाहै छी हमरा, तैं दिल धड़कै छै ये। जब अहाँ से प्यार करै छी तकिया दुनिया जरै छै यौ। जर दियौ ना ई दुनिया का, अहिना जर जर मरतै ये। सच में? सच में। अहाँ हमरा से बहुते प्यार करै छियै? बहुते प्यार करै छी। पता यऽ, अहाँ से जहिया से हम प्यार कैली ह तहिया से हम बुढ़बा बुढ़ौरा के फोनो नहि करै छियै, नहि बात करै छियै। ओकर तऽ साफे पूरा दाँत टूटि गेलै। अहाँके दाँत देखियौ तऽ एकदम हीरा के जकता चमकै छै। अहाँ हमरा बूढ़ नहि समझबै। बुझियौ। हम तऽ अखन तो 4.25 छियै, छट छट करै अरे अहाँके छियै। के बूढ़ समझैया? हाँ। अगर हम अहाँके बूढ़ समझती तऽ थोड़ी अहाँ से प्यार मोहब्बत करती। नहि, कियाकि अहाँ शादीशुदा नहि छियै, अहाँ कुमार छियै, तेँ हम सोचलहुँ कि अहाँ सोचैत होबै कि एते उम्रके भऽ गेल। पता यऽ अहाँके, हमर बेटी जे भेल है तऽ कोनो हमरा मर्जी से? ओ तऽ बुढ़बा बुढ़ौरा जोर जबरदस्ती हमरा साथ करै छल। बुझियौ। हाँ। कहलहुँ अपना दुनू गोटा जे बियाह करबै तऽ अहाँके धिया पुता हैत ने? हम ऑपरेशन कहाँ करैले छियै? बुढ़बाके कहियो सटहे नहि देलियै अपना देहमे। हाँ, अखन तो अहाँ चाहबै तऽ लाल गुलाब बेटा हो सकै छै। हाँ। तब तऽ बुझियौ परिवार आगे बढ़तै, संसार आगे बढ़तै। किया नहि बढ़तै? जब अपना दुनू गोरा दिल से चाहै छियै तऽ संसार आगे बढ़बे करतै। लेकिन एक बात कहै छी, अहाँमे एकटा जादू है। एते लड़की हमरा लाइन मारलकै, पीछा केलकै, की की नहि केलकै, लेकिन केकरो प्रति हमरा दिल नहि गेलै। लेकिन पता नहि अहाँमे कोन सा जादू है जे अहाँके पीछे हम पागल भऽ गेली। पागल नहि होइके छै। पागल भऽ जेबै तऽ हम केकरा साथे रहबै? अच्छा। हाँ। जादू गजब के दिल पर चलेलहुँ, एक नजर में अपन बनेलहुँ, एक नजर में अपन बनेलहुँ। सजनी हो, अहीं के हम भेलहुँ दीवाना। सजना यो, अहीं के हम भेली दीवानी। कहलिए कि की? एना चुप चुप के मिले से नहीं ठीक होते, किया कि हम चाहै छी कि अहाँ हमरा जिंदगी भर के लेल अपना लू, हमरा मांग में मात्र अहाँ अपन वाला सिंदूर भरि दू, किया कि हम एतऽ आब नहीं रहब, अहाँके बिना हमरा एक पल नहीं मोन लागैया। हाँ अरे हमरो अहाँ बिना एक पल नहीं मन लागे है, लेकिन एक बात के हमरा खुशी भऽ रहल है कि अहाँ से बियाह करबे हमरा बेटी जमाय भेट जेतै। अरे बेटी जमाय के पास थोड़ी ना हम रहबै। पता ये अपना सब कतऽ जेबै भागि के? दिल्ली जायब, आ दिल्ली में कहाँ दून पार्लर सब बड़का बड़का रहै है, हम मुँह कान में पत्थर घसबा लेबै न तऽ एकदम हमहूँ सुन्दर देखेबै। हाँ ओनाहितो अखनो बहुत ही सुन्दर लागि रहल छियै। सच्ची में? सच्ची में। तऽ चल दुनू गोरा निकलै छियै एतऽ से। चलू दुनू आदमी भागि चलै छी। हाँ। गाँव समाज के लोग कोई नहीं देखै है। कोई नहीं है। देखते तऽ पता है, कहते जे मंगला जे है ढोरबा के सास के लोग भाग गेल। अरे तो डरे के कौन बात है, कहावत है मियाँ बीबी राजी तो क्या करेगा पाजी। सही चलिए बात। जल्दी से माँ निकलते हैं। एक दिन भाग जेबौ लके तोरा गाम सा, एक दिन भाग जेबौ लके तोरा गाम सा, किस्मत में लिखल नहीं छै शादी धूमधाम से, ओ सजना रे सजना हमरा ला के चलू चलू न। ना। चलू ना। चलू अखने भाग चलै छी हाँ, की चलू। कोई देखबो नहीं करे। अरे चलू, कोई नहीं खेते देख- खेते दौड़ै छी। कहाँ चलि गेलै हमर माय से नहि जाने, मुर्गो बना कऽ धऽ देलियै आ गेलै हमर घरवाला खोज एक भिनसर से अभी तक ला नहीं ले। ई दुनू जे है ना, जेहने दमाद है तेहने सास है। कहाँ गेल कतऽ चलि गेलै माय? पता नहि। हम बताबै छी। कथी? केकरा खोजे चाहे ते कैला बेचैन भेल छी? अरे हम अपना माय के खोजे छी, कह देखियो न कहलकै मुर्गा खायब दालि, जब मुर्गा बनैया भात बनैया बना कऽ राखि देलियै आ तखनी से गेलै से अभी तक ला नहीं अलै। हमर माइयो छलै एक गेलै हमर घरोवाला खोजे, आ से तखनी से न मतारी अलै हमर आ नहि हमर घरवाला अलै, कहाँ चलि गेलै कहाँ अरे चलि गेलै। मतारी रहत तब न आयत, आ नहि रहत तऽ कहाँ से आयत? गे माय के की भेल हमर माय के ये? दूर अहाँके माय के की भेल हम बताउ। कथी? अरे उ मंगला नहि छेल। हाँ। अहाँके माय के देखली। हाँ। टेम्पू पकड़ के आ टेम्पू पर बैठ के आ तब शहर घाटे नहि गेलियै। कला चलि गेलै, कोनो काम छलै की? देखिए अकेले कहाँ जेतै, कहाँ जाके भुलाइयो पता जेतै नहि हमर माय। छेल। पूरा कथी? गाँव में हल्ला भेल छेल कि अहाँके माय के चक्कर चलै छल ओकरा जोरे। केहन बात कहै छी अहाँ ये? केहन बात अहाँ कहै छी? हमर माय कहाँ आ उ कहाँ छेड़ा नारा, आ तकर से हमर माय के चक्कर चलतै? आई आई सोचे ना, जब कोई ना बात नहीं छल त अहाँके माय ओकरा जोरे कैला भागलै? ओकरा ओकरा जोरे गेलै कि नहि गेलै से के देखलकै? अरे अहाँ जे रहै छी ने खाली एतबे चुगली अरे लुचुली रहै हम छी। खुद अपना आँख से देखली। हाँ, अहाँ अपने आँख से देखैत रहै छी, अपन चाल छी छनी के नहि आ दोसरा के कहै छी देखै आँख से नहि। दूर जाओ के छी अभी ना अहाँके विश्वास होया है? हमर माय वैसा नहीं है। अहाँ के शरम नहीं लगैया ये? कनिको लाज नहीं लगै छै हमरा माय के बारे में शरम बोली लगै। बोलते हुए? शरम तऽ अब अहाँके लगे के चाही कि अहाँके माय उलहरि गेल। हमर माय उलहरि गेलै। गेधा छिया, जादे बोले तऽ मुँह के धक्का थुरि देबो। कनि बुझले? तऽ कनि। जुआन के पकड़ के खींच लेबो। बड़का समझै जुआन छै ने के हमरा? पकड़ के घीचे आँय? बारे। केना तू हमरा माय के कहि देली कि उलहरि अरे गेलै? हमर देखिए, माय उलहरि ठरी। हमर बात ना झूठ लगा, देखिए आई तो साई खोज के त केना तोर माय मिले हो। कही होते बैठल एक त धोछिया रारी मंग जरनी सबके जरन होय छै, हमरा माय चलाबै छै त हम माय के 1 साल के 10 साल रखबै आ तब देखै छै कोन धोछिया के की होय दोसरा छै। के मांग जा रे है ना? से पहिले अपना मांग के गे बारे में धोछिया सोचो। के हमरा नाम से समझ जा गेली कि जा नहीं खाओ के धोछिया हाँ। कहाँ के? या अपने से हमर बैठ माय खाओ। कहाँ तक भागि अपने जाइ से छै? धोची। अपने के अपने से खबर रानी। हरी खानदान के होबे त हमरा केहन माय माय छै छै बोली ना? बोलै छै। चल गेलो दाग लगा हाँ, के, से नहीं हमर माय के देखले। तऽ कोनो काम से। अपना गांव से भागते रहते एगो बात ओहने तोरे यहाँ के नाक गे कटा के धोछिया भाग के गेलो। खाओ की? गे तू बचा के उठाबे लगे धोछिया ने चुपचाप रसिया। खाओ। आँय, धोछिया के तऽ भतार ने तऽ बचाबे। अभी धोया मारबे तो तऽ तोर भतारे तो बचाबेला। देखै छी आवे दे हमर माय के तब आइ तोरा तऽ बतबो। देख लिअ, तब माय तोरा चलै बतबो। बाप रे, एक रत्ती के धोछिया है ने। सीताराम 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 कही। ये बौआ। हाँ ये भौजी। कतऽ जाइ छी? ए मंदिर पर गेल छलहुँ काज से, घरे जा रहल की बात? बैठू ना। बाप रे बाप, मंदिर पर अहाँ गेल छलियै, कहिया से पूजा पाठ करे लगलियै? बुझियौ पूजा पाठ नहि करबै तऽ केना होतै है? सही बात ये बौआ, यो पाप बहुते होय है, ओहि लागी भगवानो के कहियो कहियो याद करे के चाही। ताहि दुआरे पाप के कारण वर्षा नहीं हो रहल है ना, विकराल हो समय आ रहल बाप रे, है। आब तऽ आर पाप होता है, पता नहीं अपना गांव में अन्हेर हो गेलै हन। अन्हेर हो गेलै हन? हाँ। कथी अन्हेर भेलै रे? अरे उ ढोरबा नहीं छेल, ओकर सास ना मंगला के लेके उधरि गेलै। ले जय बात के हम सोचे छलियै वएह बात भेलै, वएह ओहिया बात जे हम अहाँके भेलै। बोलने छलियै उ बात हमर देखले सच। ओकर बेटी लग जे गेली रानी धोतिया लग, हमरा कोनी ने गाड़ी बकलक साई बेटा के हमरा। कोई अपना दही के थोड़ी ना खट्टा कहै है, हैं? कहबै आ दही रहै जरूर खट्टा, मगर अपना दहीके खट्टा नहि कहै है, ताहि दुआरे सतबरती कहला छलै। हमर माय सतबरती यऽ, हमर माय नीक यऽ। आइ देख, नीक कहिते कहिते फरार भऽ गेलै। केहन छलै ये बौआ? बाप ये रे बाप। कुल में दाग लगा देले कुल में। बताइए तऽ अहीं हाय, बेटा के उम्र के छलै उ मौगी के। वएह आ तऽ। केना एक लेके सोचियो ना, माय बेटा छलै हाय। आ- बेटा जरे माय उड़हरि गेलै। भेलै कि नहि? आब कतौ लऽ के घूमते तऽ कहते कि माय बेटा जाइ है, कोई कहते कि पति पत्नी है? सही में बौआ ये। बाप रे, गाँव घिना देलकै एहन लोक सब, बाप रे बाप। आ ओकर ते बेटी केहन छलै? हम जे गेली कहेला कि एना एना बात है कनिया, हमरा तऽ 20 रंग के बात हमरा सुनेलक आ मारबो केलक हमरा धोतिया। ओ हइये है खराब है ना, ओ सबके सबके अफवाह उड़ेतै आ अपना बारे में बौआ कहते कि ये, नहि भेल हन हम किछु। जाइ छी, हमर सास खोजैत होत। हाँ। के जाओ। हम जाओ। जाइ जाओ। छी। जाओ। ये हमर सासू में छियै ये। बाप रे बाप, घर पर मुर्गा भात बनल है का आय, आ हमर सास के कोनो था पता नहीं है, ई कहाँ चल गेलै कहाँ नहीं। ये हमर सासू में छियै। ओ बड़ा भैया। हमर केकरा खोजै छ, साउस के? हाँ रे बौआ, आइ अपने सास के खोजै छै का, आ मुर्गा भात बनेने छियै। हाँ। आया खाय लए जे 3 घंटा से खोजै छै का, कतौ नहि मिलै का। आ मुर्गा ओहि टोला से ओहि टोला तक खोजलियै, कतौ नहि मिललै। कतौ नहि भेटता। मुर्गा भात के फेंक द, कियाकि सास रहता तहने ने भेटता। सास तऽ भऽ गेला फरार। फरार भऽ गेलै? हाँ, मंगला के साथे। मंगला के संगे फरार भऽ गेलै सास? हाँ। है दिमाग तोर खराब हौ का? हैं? एकरा रे सब- लड़का लड़की के संगे जे भऽ गई है का, आई तऽ हमर बुढ़िया सास किया भगते जुअनका के संगे रे? वएह थिथा वाला गप छै कि केना ओकरा साथे भागि गेलै। दुनू बहुते दिन से प्रेम मोहब्बत करै छलै, बुझल हँ कि नहि? हाँ। आ आइ देखा फरार भऽ गेलै ओ। बाप रे बाप, प्यार मोहब्बत करै छलै? हाँ, छुप छुप के मिलै छलै। बुझियौ। ताहि दुआरे एते दिन से गोरसिया मार के तोहर सास न रहै है। तें दुआरे एतऽ से नहि जाइ छलै रे मनसुखा। आ जेतै कहै छलै कतऽ? कि जे बुढ़बा तऽ हमर हेबे नहि हेतऽ, कथी लए हम अपना गाँव जायब, एतै पर रहब। आ एतऽ से देखही, एतऽ बड़ आँय? जुअनका रस ई मिलै तरे छलै तरे पियै के। कोन कांड कऽ देलकै हमर सास धोछिया, आँय, कोन कांड कऽ अब तऽ देलकै? नाक कटा बाप रे देलका। बाप। नाक अब बचा के रख, पगड़ी उछाल देलका, अब गाँव में केना चलबा? अरे नाको कटेलकै, कानो कटेलकै, आ जगावा में नौआ हंसेलकै रे हमर सासू जी। बाप रे। तब ने कहै छलियै कि बुढ़िया के तऽ नहि रहा दहक, तऽ तू सब तऽ गप नहि सुनै छलह। तोरो कनिया से है, तूहू से है। हे मनसुखा, हमर बहू जे सुनतै तऽ यारो जे है दाँते ओंगरी कटतै, आरो दाँते ओंगरी कटतै। अब पता चलतै कि हमर माय केहन करा करदान के छल, ओकरा पता चलतै, बुझलक कि नहि? बुझी केहन धोथिया भऽ गेलै का, आँय, केहन धोथिया साउस हमर भऽ गेलै जे जुअनका छड़ाके संगे उड़हरि गेलै। आँय, बुझि जाउ तऽ ओहि गाँवके लोक जे हमर सासुरके पुछतै, आँय, जे ओतऽ पर ई कोन बात भऽ गेलै? ओतऽ समधियाना में जाके एगो समधि खोजि लेलकै से उएह कहतै। ने कह समधि की होतै, ओ समधि होतै। आब तऽ भए गेलै ने, तब आब भागि गेलै तऽ बियाह कऽ लेतै। ओ एक लेखे दमादे भेलै। हाँ। आँय, ओ मंगला हमर भैयारी के रिश्ता में है ना, काका के बेटा। आज ई आँय? तऽ कलयुग है, घोर कलयुग। एहि कलयुग में ना ना बेटा, ना बहिन, ना भाय, ना दामाद, कोई नहि बुझै छै, केकरो साथे फरार भऽ जाइ छै। देखै छै न्यूज, न्यूज नहि देखै ई छहक? युग में भूर भेलै, अंतित वाला बात भेलै का, बुझलियै? भेलै कि अंतित वाला गप? बाप रे बाप। अब कतऽ जा, घर जा। की जा करियै? कनिया के आब हम खोजे की लए। करियै? हाँ। रे बौआ, मुर्गा भात उठा के लऽ जइहे का। हाँ। आब हमरा चिंता से खालो ने हो दुनू बता प्राणी के। खा, हम वैष्णव आदमी छियै, मुर्गा खाइ छियै? पगला गेलै हन एक नंबर के अच्छा शैतान छोड़। आदमी। अच्छा छोड़, दोसरे आदमी के दऽ देबै। बुझियौ ई धोथिया।